यहाँ तक लऽ के एगो आरो काम की कऽ देलखिन। कमाल वाला काम कऽ देलखिन। जे अपने के ऑफिस के जे आईडी जे होइ छै, ओ हैक कऽ लेने छथिन। अच्छा, ई अच्छा, ई ईमेल तीमेल सब जे ईमेल तरफ। तऽ कतौ के ऑफिशियली पत्राचार अगर होतै तऽ ओ ऑफिस में आबऽ के चाही कि हुनका लग चलि जायके चाही? कार्यकारी निर्देशक के आबऽ के चाही? नहीं, ऑफिस में आबऽ के चाही। IT ऑफिसे ने हमरा पास। तऽ हमरा ऑफिस में IT officer के पास जानकारी आबऽ के चाही कि शीतल सर के पास में आबऽ के चाही? तऽ ई आईडीओ की केलनि जे हैक कऽ लेने छथिन। आ ई अपने के LIMBS में जे अपने के बजट एंट्री होइ छै, ओहिमे अपने के लड़का के नाम धऽ देने। देखल जाउ तऽ ओ एगो बड़का समस्या कऽ देलखिन। तऽ ओहूमे कार्रवाई प्रक्रिया जेतै। तऽ ओ माया से ओहोमे फँसतै। ई अपने के तऽ तेहन काम केने छी, तऽ ई सूचना चोरी भऽ गेलै, सरकार के सूचना चोरी भऽ गेलै। अच्छा, ओकरो निवेदन देबऽ के छै? आब ओ अपने के पड़तै, अपने के ओ ओहो पड़तै। माने शीतल जी के आब चैन आब नहि छै। आब कोनो उपाय नहि छै। जब गलती हम के अगर गलती करबै तऽ कते दिन तक बचबै? ताहि लेल अहाँ गलती केना करै छी?